इहो मौगी कतऽ चलि गेलै ग से ने समझ में आबै। मामी, मामी नहीं छो मामा? नहीं है, खुशी रह। आइ के बौआ अचानक के चलि एली गए? आई हो मामा, घर अचानक नहीं आओ। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। आ मेजबान सब केना हौ? सब ठीक है। बौआ और ठीक हो ने? हाँ बढ़िया है। तू सब ठीक छा ना? आ, सब ठीक हो हमरो सबके। हाँ कैला नहीं तू सब बढ़िया रहब। आई हौ। हाँ। एको रति अठीबा भैया के बारे में सोचे छो? आँय देखो तऽ हम सब छलियै छोटे छोटे, बढ़ि के जवान भेलियै यऽ, बाल बच्चा भऽ गेल तीन चारि टा। आँय आ भैया के अखन तक ला बियाहो नहि करा देने छो। आब की कहियो बौआ, खाली रहै है भैया बाहरे बाहरे। अही ला बजा लेबा घर ही आ एतै से कतौ लड़की उड़की देख के बियाह करबा देबो तऽ नहि होतै? उहो तऽ टेंशने है ना। नहि, तू सब बढ़िया छ ने तऽ सब चीज बढ़िया, दोसर के नहि ताक। कथी भेलैया? वाह ठीने है। हाँ। तेकरे बियाह दिया कहै है। गोर लगै छी मामी। खुश रह बौआ। गए बियाह के लागी केना सोचियौ, हम सब केना करतू? आय कहल में नहीं तोहर मतार हमर ननैदे दे होत, हमर कहल नहीं करैया। आय तऽ केना बियाह होतै? तऽ ये कहलियै जे ये बौआ, ये अठीवा के नहीं होइया बियाह, हमरे घर पर धऽ दियौ, काम टहल करतै, 10 महीना रहतै, कतौ खोजि कऽ करा देबी। तऽ पठैबे नहि करै है तऽ कतऽसँ हम करियै गऽ? देखै छी पागल बताह जकाँ रही घूमैत, आ ओकर बियाह करबा के घर बसा देबही तऽ नहि होत? तऽ आइए ने लिया हमरा सबके कहै ला इहे बात ना मतार के। मतार के कहतै। कहू ना। आइ गई माय के केना कही? ओकरा बोते कथी होती कही तऽ नहि तऽ गोर बिख नहि हाथ खाली कही। बिख पादल होइया, दुनू भाई बहिनी तेहने है, अहूँ केना बुझल है बौआ? हे भाई के कहै छियै, ओकरा मतार के समझा के अठीबा के भेज दो अपना घरे। हाँ, घर में भेजतै तऽ वो अपना सबके कैला कहबै? हमर बाबू जे रहती ने तऽ नहीं ई कहऽ लागी, अब नहीं तऽ तोरे सबके कहबो ने। अच्छा ठीक है, जो अपना माय के समझबिए आ वो छोरा के भेज दिए हमरा घरे, तकर बाद में बियाह करा देब। हाँ। सोचो ओकरो बारे में, देखो कते एज भऽ गेलै या। अच्छा ठीक। हाँ तऽ मामी ले हम जाइ छी अखन तक। ग तऽ एलै तऽ खा लेते ना। ई खा के आयल छलियै, ओ अयबू दोसर की दिन। करबै, आ एकर बाप तऽ मरे गेलै। हाँ। आब जे करऽ पड़तै से अपने सबके करऽ पड़तै ने। हाँ तऽ जाउ ने, बाप बनू गन। अहाँ तऽ छेबे करै कते नीक, हमरो घरवाला छी आ बंठियो। हे भाई, हे मुंह संभाल के बात कर। मेरा बुझा तोर भाई तो तोर साइये हेतौ। गै, एकरा मजाक नहि पचै। माय एतऽ बैसल छै? गोर लगै छै। आइ गई तू मामा से केना नहि बतिया छी फोन पर गई? बतिया छै कथी? बतियाइले तऽ छलियै हम ओहि दिना। ओहि दिन आइ गई भैया के बारे में कुछ कुछ कहबही तऽ नहि होतै? वो ने कुमर ठेले मरबै भी भैया के। ए भैया दिया कहै छियै गै? कथी कहियो गै, हमरो से बतियेतौ तब ने हम कहबौ भैया के, कि ओहने कहि देबौ? एक तऽ भैया के दिमाग नहीं हो साफे। आँय केहनो केहनो कऽ के बियाह शादी भऽ जेतै, घर बैस जेतौ तऽ तोरे नीक रहतौ नहि? अच्छा ठीक है, हम भेजै छियौ तोरा भैया के मामा घरे। मामा कते पिताइ छलैया मामी तने मतार कहियो हमरा ला फोने नहीं करी हौ, बिसैरे गेलौ, हमरा सबके कोनो बात कहबे नहीं करी। आगे तऽ तोर मम्मो फोन करतौ तब ने एको बेर हम कहबै। ओ फोने न करैत रहौ ओनी से, तऽ हम केला जाउ करै ला? आगे माय, तऽ काम अपना सबके हो ना। आँय अपने सब गोर मुर लाइक के कही, कतौ से लड़की कोनो ताकि के करबा देतै। हाँ अच्छा ठीक है, हम तोरा भैया के भेजै छियौ आ ताहिके बाद बुझल जेतै। तू ओते टेंशन नहीं ले। गई ओकरा भेजबही गई? तऽ ककरा भेजबै हम? गई केहू अपना घर में। भाई के भंटा के गाछ तऽ सब सुखाले जावा, खाली मिरचाई के गाछ लागल ये है। ठंडी छलैया, कोरिएबै ने तऽ अपने लागि जायत। एगो बात कहियौ? कथी? ओहि छौड़ा के घरे बजा के हम बेकार करै छी। कैला या? धौ ओकरा के बियाह करतै? अहाँ जानै छियै केहन केना अहाँ एहन एहन आदमी के बियाह भऽ गेलै, हमर भगिना में कोन खराबी है? आँय आबऽ दी। हाँ। देखियौ कि हम हमरा तरीका से ओकरा चलऽ चाही। हमरा तरीका से चलते तऽ हम जिम्मा लै छी बियाह करबऽ के, भऽ जेतै। ए आ नहि भेलौ तब? केना नहि होतै? आ यदि नहि होतै तऽ 10 लाठी अहाँ हमरा मारब। अच्छा ठीक है। आ भऽ गेलै तब अहाँके गेंद जकाँ गुड़काय। हाँ तोहर जे विचार। ठीक। तू जे सजाय दे हमरा, हम भोगे लागी तैयार छी। ठीक है, खाली अपना बहिन के कहियौ जल्दी से भगिना के भेज दे। ठीक है, हम जाइ छी फोन कऽ देबै, तू ताले देख। हाँ ठीक है, हमरा हिसाब से खाली चल। गे, केहन केहन गेलै, जे केहनो अकरल है तकरा बियाह होय, हमर भगिना में कोन खराबी है? दिल ना लिया, दिल ना दिया तबला ना वाला क्या किया। ए अब्बा गे, तू तते सुंदर थी। सुंदर छी तऽ तोरा कथी जाइ हो? तू ना कथी? हमरा तोरा तर ना तर ना। कथी तोरा जा करियो? बिया आ मार बुया के चमेटा। तर ना ना बिया तर ए हो भगवान हो। तर तो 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 बियाह तले ना बियाह तलबो बियाह तलबो। देखी ना केना कोडी गए केला ना कर छो ओ बाबा दुदु तबो हम दुनु ते बियाह तलबो हम दुनु ते बियाह तलबो तलबो। कथी कल को क्या ये हमरा आप दुनु के पकड़ के कहे बियाह करबै। है पागल छे ले तल तब तू तो पहले पेंता तो ले हां चल ताल बियाह तलबो बियाह तलबो बियाह तलबो। पकड़ना लड़का करो बौलानी बौलानी अमल बौ बौआ बियाह छै के ने नहीं बियाह तलबै बियाह तलबै यार छोड़ निकले छोड़ ना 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 अरे दौड़े जा जो लोग मर के बलाई के तक ताल तब हम हिलोतियो तब ते मार के तुता देबो। तेरे नाम फाड़ के कभी हीरो बन जाए है। कथी ठीक अरे मार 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 रे तो क्या छै क्या है क्या है की बात हिलो हम हिलोतियो बौआ कैला होते बदमस्ती करै छी हैं चिन्है छियै। हां के भगना है हमर। हां हिलो के मामा देख हिलो के मामा आ ई मामी मामी हां मामी ए हिलो के मामी आ या या ते या करल भ गेलै हां ये हमर भगना ई त पागल ह काका हो देख देख हैं पागल तभी तो कथी पागल छै त पागल कथी तोरा कथी की बाला जग जा भाग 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 सब भाग भाग हो भाग। हम पागल हिलो के पागल नहीं बोलने का है ये हीरो छै रे मरकी वाल रे के ई चानन टीका लगा के बियाह कर चली छोड़ दे छोड़ दे मामी। हां आब कही कलकतिया वाली हां आब एकरा बियाह केना के करबी कहता कहता हम कहलिए कनिका मनिका दिमाग घुसकल होतै तऽ बियाह करा देबै। ये तऽ पागलो के भाव महा पागल निछक्का पागल से बियाह क्या करतै। कलकतिया वाली बियाह करबी ने एकरा है ये हन पागल से के करतै बियाह। हां तो तैयारी भ जो 10 लाठी खाइ ले मामा। हां तू टेंटा तला तलिता हम तलबे मामी ते बियाह मामी ते बियाह तलबे है कोई मामी से बियाह करी है ताल हिलो ते पंदा नहीं ले लेता दिमाग नहीं हो तोरा अपने छोड़ दे। हिलो बियाह तले ला मामी ते मामी I love you. हां लव you love you कहते या गई गई 10 लाठी में त बुढ़वा हमरा सठाइए देते कोनो दिमाग लगबऽ पड़तै। हाँ I love you I love you I love love you love you love you. ये हम जीत गेली। केना के केना नहीं जीतली देखियो भगना बाबू मामी हमरा से बियाह करबै। कलबै कलबै बियाह तलबै। वो मंजूर है ना बियाह करला मरबै के ई केना हेतै ई मंजूरी है कि नहीं है कहे है कि नहीं बियाह करते मामा पूछिए। हां तेना नहीं होतै हम बियाह तलबै त तलबै मामी ते ई मंजूर है ना हमहु छियै मंजूर भ गेलै ओकर बियाह। ओकरा से केना बियाह करबी त हमर घर वाली तोरा त बियाह तलियो देखलिए भ गेलै ना। ए तार बेटी बहाना वाली बेटी बहाना नहीं बोलो बुझला ने। चलिया तैयारी हो 10 लाठी मारबो। आए रुको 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 आइडिया से काम लिया पड़तै। है कथी आइडिया से काम ले पड़तै गाय? देखियो एहन पागल से त बियाह कोई नहीं करतै। हां यदि हम करेबै त हमरा दिमाग से सारा संपत्ति हम भेगना के नाम लिख दै छियै। हां पूरे गांव में भ जेतै भेगना के नाम पर एते संपत्ति है तब केहनो लड़की तैयारी भ जेतै। बियाह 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 तोरा त बियाह है ला छौंक लागल है मरकी वाला। तू बेसी बहाना बनबै छ, तू पहिले तैयारी हो। ये कल हम तैयारी नहीं है। तोहर बहाना हमरा मालूम है ना। न हम किधर गेलै हर पागल बता अहाँ के बहिन जनमैया। मामी। इलो इलो। अगे एतऽ छी हम घरे तक छलियौ आ। दीदी। हाँ, बियाह करबे। दीदी इलो इलो भाई। हमर भाई हीरो है। हाँ, बियाह बियाह। केहन छै दुनू भाई बहिनी एके रंग के भऽ गेलै। लड़की भेटलौ? कतऽ लड़की भेटतौ गे, देखी तऽ टीका टाला कऽ कऽ एलौ आ एकरा बियाह होतै गे। हाँ पागल है ई, हमरा से बियाह करऽ चाहै है। इलो इलो। हौ सनका अच्छा मामी होतो, मामी से कोई बियाह करतै? गए एके गो बात हम कहै छी, देखी हम नैन्हे टा ने देखने रहियै तऽ हम नहि बुझियै जे एहन निछक्का निकलि जेतै। हाँ एकरा जे है से बियाह दान करबा से पहिले एकरा राँची लऽ जो। हाँ पागल पानी ठीक भऽ जेतौ तब जे है से ढौआ मंगबै तऽ हम ढौआ देबौ, पहिले एकरा पागल खाना लऽ जो। ताल बेटी हमरा पादल तहिया पादल। इलो इलो इलो। गैदैया आई हौ गैदैया सब कैला मामी के मारलो गाय? पागल छ त पागल नहीं कहतो कथि कहतो? ये मोर की वाला मोर की वाला है, पहिले लऽ जो एकरा पागल खाना, पहिले पागल पानी एकरा कम कर जो त बारे पकड़ के चल चल जो जो पहिले ठीक करेबे ना पागल के बियाह हम कराव गाय। आ जिंदगी भर गाय सुना जो भाई के लका जो जो नहीं रह देबो जो निकल। बात सब से गार बात सुना के धऽ तू दे। त भगना भगा गाल पर मारलक यहन चाट। आ 10 लाठी त और बाकीए हो। जाओ पहिले बहिन के मारिया, बहिन मर जाए तब आबिए। यार बेटी कहे के जिम्मा उठबे कि हम बियाह